एखन एखन तक अपने सब गहना देखने हेबै सोना चाँदीके वा रेडीमेड गहना सब देखने हेबै वा कहीं कोनो सामाने सब जे देखने हेबै जे घरमे हम अहाँ उपयोग करै छियै, या तऽ ओ प्लास्टिकके होइ छै, स्टीलके होइ छै वा रेडीमेड सामान सब बनल रहै छै। मुदा एखन जतऽ हम उपस्थित छी ओहिठमन जे हमर पृष्ठभूमिमे अपने सब जे सामान सब देख रहल छियै, ई सब गोबरके बनल छै। या तक कि हमर हाथमे जे ई माला देख रहल छियै सेहो गोबरके बनल छै। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। दर्शक बिन, आइ हमसब राम मन्दिरके प्राङ्गणमे छी, जाहिठमन जनकपुर साहित्य महोत्सव भऽ रहल छै। ओहिठमन बहुतो रङ्गके स्टॉल सब लागल छै। ओहि स्टॉलमे एकटा स्टॉल छै अमरेंद्र ठाकुर जीके, जाहिमे अपने सबके जे सामान सब देखबाक लेल भेट रहल अछि ओ सब गोबरसँ बनायल छै। जे झूमर होइ छै, अपने सब देखैत हेबै झूमरके जे घरमे टाँगल रहै छै, ओ शीशा सब जकाँ होइ छै, लाइट सब लागल रहै छै ओहिमे, वा अनेक रङ्गके जे मेटेरियल सब होइ छै, रेडीमेड सामान ओहिसँ बनल रहै छै। मुदा एखन जे ई झूमर जे देख रहल छियै से पूरा गोबरसँ बनल छै। मुदा देखऽमे एक रत्ती नहि बुझा रहल छै कि गोबरसँ एतेक बनि सकैए, किएक तऽ अपना सबके जतेक जानकारी अइ, जतेक हम अहाँ जनैत हेबै कि गोबरसँ या तऽ चिपड़ी बनै छै, या तऽ गोरहा बनै छै, या ओकरा मलमे प्रयोग कयल जाइ छै। मुदा ओकरा घरेलू सामान बनाबऽमे सेहो उपयोग करै छै, ई बहुतो कम आदमीके जानकारी हैत। तऽ आइ ओही विषयमे हमसब बातचीत करब कि जे अमरेन्द्र ठाकुर जी छथि ओ अपन कलाकारितासँ कोना कऽ कऽ ई सामान सब बनौलथि, कोन प्रक्रिया होइ छै बनाबऽके विषयमे आइ हमसब बातचीत करब। हमरा सबके संगमे अमरेन्द्र ठाकुर जी छथि, हुनका पहिले स्वागत करै छी। बहुत बहुत स्वागत अछि मॉडल खबर। जय सियाराम, जय गौ माता। हम अपनेके अमरेंद्र ठाकुर, कामधेनु रक्षा परिवार, पिपरा 7 नंबर दनौलीमे हमर छै हमर जी। अच्छा, हम जे तऽ जे सामान सब देख रहल छियै, ओना तऽ हमरा विश्वास भऽ नहि रहल अइ कि गोबरके छै, लेकिन हम किछु किछु देखलहुँ हँ तऽ पता लागल हँ। मुदा दर्शक बिनके सेहो पता लागक चाही कि हँ, ई रियलमे गोबरके छै। ओहिके विषयमे की कहबै, ई सच्चेमे छै कि केना? एकदम सचमे छै। एहिमे गोबर आओर एगो जड़ी बूटी होइ छै, ओ मिलाए कऽ हम एहिके बनबऽके काम करै छियै। आओर गोबर मतलब गोबर कोनो गोबर नहि, ई लोकल गायके गोबर छै जे अपन गायके गोबर। जी, गायके, स्थानीय गायके, जर्सी गायके नहि। हमर उद्देश्य छै जे स्थानीय गायके संरक्षण हम केना करबै। आओर अते दिन मलके रूपमे प्रयोग होइ छलै, गोबर करै छलै लीपऽके लेल तऽ अपने कहबे केलिए, लेकिन अखनती जे अभी जे टेक्नोलॉजीके जे संसार दुनिया चलि रहल है, एहि टेक्नोलॉजीमे अपनेके रेडिएशन बहुत निकलऽवला काम सबके हम के प्रयोग करै छियै। तऽ एगो अनुसन्धानसँ पता लगलै जे गायके गोबर सनके रेडिएशन एब्जॉर्ब करऽवला कोनो सामान नहि होइ छै। तऽ हरेक घरमे गायके गोबर पहुँचै आओर ओहि उद्देश्यसँ हम ई काम शुरू कयने छियै। एहिके अपनेके प्रक्रिया बहुत लम्बा छै। हम अपनेके लॉकडाउनके समयमे हमरा ई हमर शुरूसँ ही हमर थीम रहै छलै जे हम कुछ चीज एहन करी जे स्थानीय चीजके से अपन काम करैके, रोजगार बढ़ाबैके उपाय। तऽ ओहिके सम्बन्धमे जब लॉकडाउन, पहिलका लॉकडाउन रहै, तऽ हम घरमे बैठल रही, तऽ यूट्यूबमे एगो वीडियो अयलै। ओ वीडियो देखके हम शुरुआत केलिए। तऽ ओहिमे भारतीय चीज सबके छलै, लेकिन हम अपन नेपाली चीज एहिमे मिलाके एकरा हम रूप दिएके विभिन्न। आओर पहिने हम शुरुआतीमे कुछ डाइस भी लेलिए, लेकिन डाइस से ही सम्भव नहि भेलै। बहुते डाइसमे आर्थिक लगै छै, आर्थिक ओहिमे लगानी लगै छै। तऽ हम अपनेके हमरा एगो मनमे आयल जे कैला नहि हम प्रकृति आओर संस्कृति एक साथ जोड़ल जाय। प्रकृति गायके गोबर आओर संस्कृति हमर मिथिला पेंटिंग। हम तब शुरू ओहि कामसँ हमसब ओहिमे मिथिला पेंटिंग करऽके भी शुरू केलिए। हम कतहु मिथिला पेंटिंग भी सिखने नहि छियै, हम अपने प्रयाससँ ही ई काम एतऽ तक अभी तक कऽ रहल छी। कतेक साल भऽ गेलै ई जे काज अपने कऽ रहल छी ओहिमे? हम करीब एक डेढ़ साल भेलै हमरा। 1.5 साल भऽ गेलै। जी। अच्छा, सीखऽके समयमे केहन लगै छलै, मतलब ई चलतै कि केना? हमरा विश्वास छलै जे गौ माता कहै छियै हमसब, गौ मातामे 33 कोटि देवी देवताके वास होइ छै। तऽ कतहु ने कतहु जब हुनकर रक्षाके लेल हम काम शुरू केलिए, हुनके प्रेरणा होती तब हम ई काम शुरू केलिए, तऽ हुनकर आशीर्वाद जरूर मिलतै हमरा, से हमरा विश्वास छै। से सामान किनऽके लेल गोबर सब कीन कऽ लबै छियै कि अपने गाय सब पोसने छियै ओही सब भऽ जाइ छै? जी नहि, हमरा अपने गाय छै, हमरा घर पे 2 गो गाय छै। ओहि गायके से ओही गोबरसँ हम खरीदै नहि छियै। आओर जेना हम होलीके टाइममे होलिका दहनके लेल भी कुछ हम बनबै छियै। जेना अपनेके मारवाड़ी परिवारमे की होइ छै जे बड़कुल्ला कहै छै ओकरा, बड़कुल्ला गोबरके ही बनाके ओसभ गायके गोबरके ही लै छथिन। तऽ ओ चीजके ओहि समयमे हम कुछ बाहरसँ भी जे गौ गौपालक सब छथिन, हुनका सबसँ लऽ कऽ हुनका सबसँ लै छियै सामान। बाँकी आओर समयमे हमरा अपने गायके गोबरसँ पहुँच जाइ छै। अच्छा, तऽ एकर स्टार्टिंगमे जे बनाबऽके प्रक्रिया छै, ओ केना शुरू करै छियै? एहिमे अपनेके दू प्रक्रियासँ बनै छै। एगो डायरेक्ट गोबरसँ बनै छै आओर एगो चीज होइ छै जे गोबरके पाउडर बनाके बनै छै। गोबरके पहिले सुखेलहुँ आ ओकरा पाउडर बनेलहुँ आ पाउडर बनेलाके बादमे ओहिके हम आकार दऽ कऽ ओकरा कुछ दिन छाँवमे सुखाबे पड़ै छै, तकर बाद धूपमे सुखाबऽ पड़ै छै, तब ओकरा स्मूथ करऽ पड़ै छै। तकर बाद एकर पेंटिंग होइ छै आओर पेंटिंग दऽ कऽ तकर बाद एहि प्रक्रियासँ बनै छै। अच्छा, एहिमे जे उपयुक्त लागऽ वला सामान सब छै, खास कऽ कऽ गोबर तऽ एकर प्रमुख छै, बाकी अतिरिक्त की सब लगै छै? एगो जड़ी बूटी होइ छै, से मिलबै छी लसापनके लेल हम। आओर सामान्य रूपमे एकदम नगण्य हल्का मात्रामे माटी दै छियै, बहुत कम। कैला माटी ज्यादा देतै तऽ ओ वेट भारी हेतै, वेट भारी हेतै आओर माटी पर पेंट ज्यादा दिन नहि टिक सकै छै। कैला कच्चा माटी पर ज्यादा दिन तऽ ओ खराब भए जेतै सामान। आओर गोबरके चीज मौलिकता जे हइ से चीज भी हेरा जेतै। तऽ ओतने चीज, आओर जे ज्यादा कोनो चीज नहि मिलबै छियै। मतलब बेसी खर्च नहि लगै छै? हँ, खर्चा बेसी नहि लगै छै, मेहनत ज्यादा लगै छै जी, मेहनत ज्यादा। अच्छा, एकटा चीज बनाबऽमे कतेक समय लगैत हैत? समय जेना सामान सामान पे फरक पड़ै छै। आब आब एक बेर हम बनाबऽ लए बैठली तऽ पाँच सात गो चीज बना कऽ धऽ लेली। तकर बाद हम ओकरा सुखैत रहतै ताले जे हमर सूखि गेल सामान हइ, तकरा बैठली तऽ स्मूथ कऽ लेली। स्मूथ करऽ पड़ै छै, तकर बाद पेंटिंग कयली। तेना मतलब कोनो आब एग्जैक्ट तऽ टाइम हम ओहि हिसाबसँ नहि देखल, लेकिन मेहनत लगै छै, मेहनत काम छै। सबटा सामान हाथेसँ बनबै छियै कि मशीनो रखने छियै कोनो बनबै? जी नहि, अभी हम कोनो मशीन नहि रखने छियै। एगो दूगो डाइस छै हमरा लग। जेना हम ई गणेश जीके मूर्ति छै, ई जे हम बनबै छियै अपनेके, एकर डाइस छै। हँ, एगो दूगो सामानके डाइस छै। जेना दिया है, दियाके भी डाइस छै। बाकी चीज हम हाथ से ही बनबै छी। जते चीज देखल जाइ छै, सब हाथे से बनल छै। अच्छा, हम जेना ई घैला देख रहल छियै, तऽ ज्यादातर तऽ घैला हम देखैत रहै छी कि ओ गोल गोल एकटा मशीन होइ छै, ओहिसँ चाक बनैत पर रहै बनबै छै। नहि, तऽ एकरा फेर हम ई केना बनेने छियै? एकरा हम बैलून फूकि लेलियै आओर बैलूनके तकर बाद आकार दऽ कऽ। बैलून के साइड से? हँ, बादमे बैलून निकालि लेलियै। जे क्रिएटिविटी छै, ओ कलाकार के भीतर से तऽ निकले जाइत रहै जी छै। जी कहुना हँ, ओ कऽ काम जोगाड़ करै छै लगाइए तऽ लै कतौ छथिन। हँ, एगो धूप भी छै हमर, जे धूपमे जेना अखनती हम धूप जलबै छी, ई ई भेलै, ई ई धूप छै। आ ई धूप छै। हम धूप जेना अपनेके इसेंस डालल रहै छै, बाजारमे जे धूप लै छियै, तऽ एक तऽ ओ अगरबत्ती हमरा सबके शास्त्र हिसाबसँ नहि छै। बाँसके सिनका ओहिमे रहै छै। आओर मतलब वैज्ञानिकता हिसाबसँ भी देखियौ तऽ ओहिमे जे इसेंस डालल रहै छै, ओ कतहु ने कतहु हार्मफुल करै छै। तऽ हम जे बनेने छियै, एहिमे गायके गोबर छै, घी छै आओर जड़ी बूटी मात्रे छै। एहिमे कोनो केमिकल नहि है, जाहिसँ जे श्वास प्रश्वासके जे समस्या होइ छै, मतलब लोकके बहुत घरमे अपने देखैत हेबै जे धूप जलनाइ बन्द भऽ गेलै, तऽ ई धूप हमर जलेलासँ एहिमे नहि धुआँ ज्यादा निकलतै आओर एकर सेंट भी एलर्जी टाइपके नहि होइ छै। एकदम सेंट अच्छा एकर सेंट अबै छै। ई धूपके भी हम प्रयास सब दिनके पूजामे सब कोइ करै, उपयोग करै, ताहि हिसाबसँ बनबै छियै। ई जेना अपनेके टोकन ऑफ लवके टाइप। हमरा सबके आम, मिथिलाके आम, पान, मखान, ई चीज सब प्रसिद्ध चीज छै। तऽ कतहु हम जाइ तऽ यदि हम गिफ्टमे दिअ चाहिए तऽ एहन चीजसँ भी हम बनाबैके प्रयास केने छियै। तकर बाद जेना इसकुल सबमे, इसकुल सबमे अपनेके टोकन ऑफ लव दै छै या मोमेंटो बनाके दै छै, तऽ ओहन चीज सब भी हम बना, अइए तऽ हमरा नहि छै लायल छी हम, लेकिन ओहन चीज भी हम बनबै छियै आओर बनाबऽके प्रयास हमर नया नया चीज। हम जे कतहु घरमे गेली कतहु तऽ किनको घरमे देखली कोनो चीज प्लास्टिकके टाँगल, तऽ ओकर प्रयास केली जे ई चीज प्लास्टिकके लोक यूज यदि कऽ रहल है तऽ हम गोबरके बनाबी तऽ लेथिन, मतलब प्रयोगमे लेथिन। तऽ ओहि हिसाबसँ हम ओ चीज भी प्रयास करै छी बनबऽके। जेना अपने देखै छी मोबाइल, एहिमे मोबाइल चार्जिंग छै, मतलब जेना एकरा टाँगि देबै देवालमे, वॉल हैंगिंग है, चार्ज करै लेल धऽ देलियै। अच्छा, तऽ ई फेर खसतै नहि, टूटतै नहि? नहि नहि, नहि खसतै, नहि। मजबूती केहन जी रहै छै? मजबूती रहै छै सामान, केला गोबरसँ तऽ मजबूत होइ छै। गोरहा तऽ देखने होबै जे गोरहासँ कपार लोक फोड़ि दै छै सके चाहे तऽ, लेकिन मजबूत होइ छै सामान सब, मजबूत। अच्छा, ई जे हम देख रहल छी कैंडल जे बनेने छियै, ई कोना बनेने छियै? ई अपनेके माटिके छै, ई निचका, आओर ई मोम, मोम हम डालने छियै एहिमे। अच्छा, मोम इहो सब सब घरे में बनेने हँ, छियै ई सब अपने से? घरेमे बनेने छी। ई साबुदानाके हम अथियो बनेने छी, घरेमे बनेने छियै। अच्छा, ई की छै? हँ, ई चिप्स भेलै, अपना सबके बारेमे चिरौरी, चरौरी कहै छै। मतलब ई साबुदानाके है। साबुदाना के। हँ। इहो अपने बनेने हँ, ई छियै? अपने बनेने छी, ई सब बनेने छी। दर्शक बिन देख रहल छी कतेक नयापन देख अपना सबके देखऽ के भेट रहल अछि, ओहो घरके साधारण सामानसँ, जेकि लगभग सबके घरमे उपलब्ध होइत हैत, चाहे नहियो भऽ सकैए तऽ उपलब्ध करा सकै छी अपना सब। हम जतेक चीज देख रहल छियै नयापन, नया एहिमे सामान सब देख रहल छी। अच्छा, ई सब जे बनेने छी, ई सब जे शुभ लाभ सब छै, ओ सब फेर कोना बनबै छियै? इहो प्रक्रिया सेम छै, गोबरके ही सुखा, मतलब गोबर ई जे छै डायरेक्टे गोबरके हम बनेने छी। गोबरके बनेलहुँ, जेना आब जेहन आकारमे ढालऽके भेल ओहि हिसाबसँ ढाललियै, तकर बाद एकरा फिनिश कऽ कऽ आ तब बनबै छियै। तऽ ई जखन सूखि जाइ छै तकर बाद धागा पैसबै छी? हँ, सुखलाके बादमे एकरा सुखाबऽमे प्रक्रिया रहै छै जे गोबरके सामान है, टेढ़ भऽ जेतै, तऽ ओकरा हमसब ओकरा की केली जे जाँति कऽ जब देखलियै कात सूखि गेलै तऽ दोसर कात सुखेलियै, ओकरा फेर जाँति कऽ रखली, ओ सब देखरेख करऽ पड़ै अच्छा छै। हँ, जेना गाँव घरमे देखैत रहै छी गोरहा पर गोरहा धयल रहै छै। हँ जी, नहि, ओना नहि करै छै, ओना नहि। मतलब सुखलाके बादमे की भेल जे हल्का सुखल नहि तऽ ओकरा पलटि देलहुँ, ओकरा फेनो ओहिपर किछु भारी राखि देली, ताहि प्रकारसँ एकरा सबके रेख देख करऽ पड़ै छै। अच्छा, ई डोरी सब हम अखन देख रहल छी, ई सब जतेक चीज सब गोबरेसँ छै, छोट छोट छै से? हँ, ई सब ई दाना मोती जते देखै छियै अपने, सब गोबरेके छै। एगो हम प्रयास इहो, जेना अपना सबके की कहै छै जे पूजा करै छै ने तऽ दीप नीचाँमे नहि जलाबक चाही, तऽ मतलब नहि रखक चाही नीचाँमे, तऽ ओहिके लेल आब हरेक घरमे गायके गोबर तऽ उपलब्ध नहि हेतै, तऽ ई गायके गोबरसँ लीपल छै आओर एहिपर अक्षता लगाके एहिपर दीप धऽ कऽ पूजामे हम जलाबि सकै छियै। कतहुसँ खोजऽ कुछो नहि पड़तै। अभी लोकके सब चीज चाही, मतलब बनायल चाही। बनायल चाही, ताहि हिसाबसँ ई चीज सब छै। अच्छा, तऽ एहिसँ आमदनीके स्रोत केहन छै? आमदनी अभी कोइ खास नहि छै, ठीक ठाक चलि रहल है आ शुरुआती पीरियड है। ओहिसँ कनिक मनमे मतलब हताश नहि होइ छी हम जे बहुत काम करैमे बहुत स्ट्रगल लोकके करऽ पड़ै छै, तऽ हमर शुरुआती काम छै। आओर आबैवला दिनमे जाहि प्रकारसँ प्राकृतिक चीज सब लौट रहल छै आओर जतेक लोक जे आर्टिफिशियल चीजसँ जतेक दुखी भऽ रहल है कतहु, आ एहिके सामान तऽ प्रयोग कयलाके बादमे, प्रयोग करऽसँ पहिने भी पुण्य दै छै आओर प्रयोग कयलाके पश्चात भी पुण्य दै छै। कभी केना मानू हम ई सामान प्रयोग केलियै, प्रयोग करऽसँ पहिने गाय गौ माताके रक्षा भेलै, गोबर हुनकर हम गोबर छुअके हमरा एगो अथी मिललै। दोसर चीज जे अपनेके ई हम जे सामान जे प्रयोग कयलाके बाद एकरा हम कतहु नदीमे धऽ देलियै, विसर्जन कऽ देलियै, विसर्जन केलियै तऽ ई गलि जेतै। ओहिमे जलमे जे रहऽवला आहार मतलब जीव छै, जेना मछली छै, तऽ मछलीके आहार भऽ जेतै। तऽ प्रयोग पश्चात भी, प्रयोग कहलकै, प्रयोग से पहिले भी आओर प्रयोगके पश्चात भी दुनू पुण्य दियऽवला काम छै। तऽ जे एहि प्रकारके काम हइ तऽ किछु दिनमे जरूर हमर काम अच्छा लगतै सब कोइके आओर जरूर एहि चीजके अपनेथिन, से हमरा विश्वास छै। अपने जेना कहलियै कि आमदनीके स्रोत तेहन खास नहि छै, एखन स्टार्टिंग पीरियड पीरियड छै, तऽ घर से फेर कोना चलै छै? हमर घर, हम एगो सामाजिक कार्यकर्ता छी। हम हमरा सबके एगो संस्था छै। हम ओहिमे भी काम करै छी। आओर तऽ ओहो काम कोइ आय स्रोतके काम नहि छै, लेकिन गौ माताके कृपा छै, हमरा घरमे एते विश्वास छै, हमरा मम्मी छथिन, तऽ गाय माताके कृपा छै जे चलि रहल छै। कहै छथिन आब केना चलै छै से हम अपनो नहि जानै छियै, लेकिन चलै छै। के सब छथिन घरमे? हमर संयुक्त परिवार है, माताजी पिताजी छथिन आओर भैया छथिन, भाभी छथिन, मतलब हमसब ज्वाइंटे फैमिली छी सबके। बाल बच्चा सब? बाल बच्चा हमरा एगो छै, अहिए जनकपुरमे रहै छै। बाल बच्चा छै, बाल बच्चा जनकपुरेमे रहै छै। माता पिताजी, भैया भाभी गाँव पर रहै छथिन। तऽ बौआ की करै छथिन? खेती पाती छै, खेती। खेती पाती करै छै। घर कतऽ भेल? दनौली, पिपरा 7 नम्बर दनौली। अच्छा, ई सामान सब घरेमे बेचै छी कि कोनो दोकान सेहो केने छियै? हम घरे सब दै छियै आओर सुनैना आर्ट गैलरी जे छै सुनैना जीके, हुनका लग रहै छै किछु सामान, आओर तकर बाद एगो मेड इन जनकपुर, हुनको लग हम सामान सब दै छियै। जब हुनको लग दै छियै सामान, मेड इन जनकपुरमे सेहो रहै छै। तऽ ओ सब जे हिसाबसँ ऑर्डर दै छथिन ओहि हिसाबसँ सामान सब बनबै छी? हँ जी, ओहि हिसाबसँ। हुनका सबके कोनो चीज अच्छा लागल तऽ ओ चीज कहलनि, या अपनो हम सोचैत रहली जे ई चीज करितियै तऽ बढ़िआँ रहितै। कि कतहु कहली ने, कतहु गेली तऽ कोनो चीज देखली तऽ ओहि चीज बनाबऽके प्रयास कयली। हम अपनेके नेम प्लेट भी बनबै छियै, ई नहि छिमलायल, हम नेम प्लेट मतलब गोबरके नेम प्लेट, नाम अक्षर लिखे, तऽ ओहो भी बनबैके काम करै छी। किछु किछु नया नया सोचैत रहै छी जे केना ई चीज अच्छा हेतै, ताहि हिसाबपर। आगामी दिनके लेल की सोचने छियै? एहिमे समय व्यतीत करऽके छै कि अगर नहि चललै तऽ छोड़ि देबै? अभी तऽ नहि चलतै से मनमे नहि आयल छै, बाँकी गौ माताके कृपा। हँ जे, लेकिन हमर हमर जरूर ई चीज मनमे जरूर है जे एगो गौ सेवकके रूपमे हम परिचित होइ। अभी भी बहुत दीदी सब छथिन, हमरा गोवर्धन भाईजी सेहो कहै छथिन, तऽ खुशी लगै छै। एगो बड़ी रोचक छै जे हमर एगो साथी, हम काठमाण्डूमे पहिले रहै छलियै तऽ हमरा गोबर गोइठा कहै छलै सब आदमी, लेकिन जे आदमी गोबर गोइठा कहै छलै हुनका लेल ई धूप जे हम जलाबऽ देलियै तऽ ओ कहलथिन जे बड़ा बढ़िआँ धूप है, से मन मुग्ध कऽ दैए। भोरे भोरे जलबै छी, नीचा जलबै छलियै तऽ 3 मंजिलके ऊपर तक एकर मतलब स्मेल पहुँचै छलै, तऽ कहै छलथिन बड़ा निमन। हुनका बेड तक हम अपन मोबाइल स्टैंड बनाकऽ हुनका बेड तक पहुँचा देलियै, तऽ हमरा लेल खुशी लगलै जे गोबर गोइठा कहऽवला लोकके भी हम गोबर पहुँचा देलियै। एहिमे भविष्य केना लगैए अपनेके? भविष्य छै कि नहि छै व्यवसायिक हिसाबसँ? यदि सब तरफसँ सहयोग भेटै, एक दोसरके सहयोग बिना कोनो काम सफल नहि भऽ सकै छै, तऽ एक दोसरके सहयोग भेटै। आइ हम हरेक काम करै छियै तऽ कतहु ने कतहु सब सामान लै छियै, इम्पोर्ट करै छियै, या इसकुल होइ या बहुत ऑफिस छै, सब चीज छै, कॉलेज छै, जेना कहलियै ने जे टोकन ऑफ लव है, या मतलब एक दोसरके यदि सहयोगके भावनासँ हम बाहरके चीज खरीद कऽ लबै छियै, यदि हम जनकपुरमे या हमरा नेपालके चीज जे नेपालमे हम एगो प्रयास केलियै, तऽ एहिके यदि सबके ई भावना होइ जे एहि कामके आगाँ बढ़ायल जाय तऽ जरूर सफल हेतै, एहन नहि जे सफल नहि हेतै। अच्छा, सभटा प्रश्न तऽ केलहुँ, मुदा मुख्य प्रश्न हमरा छूटि गेल, ओ हम एखन पूछि रहल छी। जाहि हिसाबसँ अपनेके मेहनत लगै छै ओहि हिसाबसँ सामान सबके दाम कते राखल गेल छै? मेहनतके हिसाबसँ हम दाम नहि रखने छी। हम अपनेके जे बहुत हमर ई सोच छै जे हरेक घरमे गायके गोबर पहुँचै। आ बिहान गाय नहि घरे घरमे पहुँचतै, लेकिन कमसँ कम बच्चाके ई जानकारी मिलै जे गौ माता ई चीज छै आओर ई कथीके बनल छै, तऽ गायके गोबरके। तऽ घरे घरमे गायके गोबर पहुँचलै, सामान पहुँचलै तऽ गायके गोबर पहुँचलै, तऽ ओहिसँ गौ रक्षा हेतै। हमर तऽ ताहि हिसाबसँ हम दाम बहुते नहि रखने छियै, लेकिन आब एके बेर बिना मतलब किछु ने किछु तऽ चाही, ताहि हिसाबसँ एकदम ज्यादा नहि। हमर 500 700, बहुत बड़ा सामान है तऽ 1200 1500 के, नहि तऽ ओहिसँ ज्यादाके सामान नहि। अच्छा, एकर कते हेतै? एकर हम 500 रुपैआ रखने छी। 500? हँ जी जी। एखन तक कतेक सामान सब बिका गेल हेतै तैयो? हम स्टॉले सबमे ज्यादा, हमर अखन तकके अनुभव है जे स्टॉल हम अपनेके जनकपुरमे 3-4 बेर, 3-4 बेर जनकपुरमे, तकर बाद अथी काठमाण्डूमे भी हम एगो स्टॉल लऽ के गेल छलियै, विराटनगरमे, झापामे, तऽ स्टॉल सबमे बिका जाइ छै। करीब हम 40-50 हजारके तऽ बेचने होबै सामान। सामान सब तऽ जी बिका जाइ छै। जी, बिकाइ छै। डेली बेसिसमे नहि बिकाइ छै? आ डेली बेसिसमे जेना हमर धूप जाइ छै, बहुत परिवारमे जाहिमे सम्पर्क है हमरा, धूप हमर जाइ छै। धूपके लोक ज्यादा पसन्द करै छथिन। मच्छर धूप भी बनाबऽके हम प्रयासमे छियै। बहुत जल्दी मच्छर धूप भी जे बिना केमिकलके। अच्छा, अपनेके ई काज केहन लगैए जखन ई काज करै छियै तऽ? हमरा ई काज बहुत बढ़िआँ लगैए। जाहि दिन हम ई काम नहि करै छियै ताहि दिन हमरा बुझाइ जे कथी आइ नहि भेलै, किछु कोनो चीज आयल कि। तऽ भले ही रातिके 12 किला नहि बाजि जाय, या तऽ कनिका घसे फिनिश करऽवला काम नहि किछो, तऽ हम आर्टोके काम जरूर कऽ लै छी। हम करै छी, हमरा अच्छा मतलब एकदम मनसँ अच्छा लगै छै। ई सामान सब बनाबऽके लेल तैयो दिनके कतेक समय दैत हेबै? हम अपनेके हम श्री हरि सत्संग समितिके हम पूर्णकालिक कार्यकर्ता छियै, तऽ महीनाके 20 दिन तऽ हम ओहिमे दै छी। हँ, ओहिमे दै छियै। आओर 10 दिन जे समय रहै छै से हम घरमे पूरा समय एहिके लेल दै छियै। तकर बाद जे हम गेलहुँ तऽ रात्रिके समयमे भी हम एहिके लेल, सब कोइ जब शान्त भऽ जाइ छै तऽ हम 2 घण्टा 3 घण्टा बैठके एहिके लेल हम काम करै छी। मतलब दैनिकी समय हमर रहै छै। अच्छा, ई जे चूल्हा जे अपने बनेने छियै जी। ओ शो के लेल मात्र छै कि यूज सेहो कऽ नहि, सकै ई शो के लेल शो छै। के लेल। शो के लेल छै। आ यदि कोनो एहने बड़का चूल्हा बनाबऽके रहलै तऽ ओहिमे तऽ ओ यूजफुल नहि हेतै, आगि लागि सकैए। हँ, गोबरमे नहि, मतलब जेना हमर दिया छै, दिया छै ई, एकरा एकरा भी फिनिश करैके बाँकी है, तऽ दियामे एहिमे आगि नहि लगै छै। तऽ यदि ओहि ढङ्गसँ बनायल जाय तऽ नहियो आगि लागि सकैए। कैला कनिका जेना हम किछु किछु सामान मिलबै छियै जाहिसँ दै छियै, अथी होइ छै, तऽ एहिमे आगि नहि, एहिमे आगि नहि लगै छै। तऽ भऽ सकैए ओकर प्रयोग तऽ नहि केलियै, लेकिन नहि लगतै कहूँ। तऽ जब एहिमे नहि लगै छै तऽ ओहोमे नहि लगतै। दर्शकबिन, जेनाकि अपने सब अमरेंद्र जी के बात सुनबे के लिए, जाहि हिसाबसँ ओ सामान सब बनबै छथिन वा हुनकर जे कलाकारिता छै एकदम प्रशंसनीय छै। अपने सब देख सकै छियै, हाथेसँ पूरा सामान सब बनबै छथिन। एहिठमन खल जे हम अहाँ खल बनबै छियै से खलो सब एहिठमन देख सकै छियै। एते तक कि घरमे जतेक भी सामान उपयोग होइ छै दैनिक जीवनमे सबटा सामान देखऽके भेटत। हँ, ई छै कि उपयोग नहि कऽ सकै छी, मुदा घरके सजा सकै छी, सुन्दर बना सकै छी। जे हम अहाँ सब रेडीमेड सामान कीन कऽ बनबै छियै, ओ घर सब सजबै छी, जे कनि स्वास्थ्यमे सेहो हानिकारक भऽ सकैए, मुदा एहिठमन जे प्रकृतिके सामानसँ बनल छै ओ चीज सब हमरा अहाँके स्वास्थ्यके लेल सेहो नीक भऽ सकैए। जहाँ तक हिनकर सामान सब देख कऽ हमरा अनुभव भेल। तऽ हमरा सबके संगमे जुड़ल रहू। हम शिवानी मिश्र एखनके लेल मॉडल खबरसँ विदा लै छी।